जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब? तऽ स्वागत करै छी हमर नवका वीडियोमे। तऽ ई अछि सोमके रातिसँ हम ई मतलब ब्लॉग स्टार्ट केने छलहुँ हँ। तऽ तखन ओ हमर गेल छलथि आगरा, तऽ ओतऽसँ ई लऽ कऽ एलथि। तऽ देखियौ, एकर बाद आगरासँ अयलाके बाद आइसक्रीमो अनलखिन, तऽ ओहो खायल गेल। रातिके ई वीडियो अछि। तऽ सभगोटा हमर घरमे देखियौ कतेक खुश छै ई फैमिली पैक खा कऽ। एकर बाद भोर भऽ गेल। भोर भेलाके बाद हम नहा सोना लेलहुँ। नहेला सोनेलाके बाद देखियौ तैयार भऽ जाइ छी हम। नहेला सोनेलाके बाद केश नहि झाड़लहुँ, लेकिन मुँहके कनि जरूर चमका लै छी, कनि पाउडर आओर कनि क्रीम लगा कऽ। ई हमर सभ दिनका आदत अछि। कनि लिपस्टिक आ एगो बिन्दी। बिन्दी उखड़ि गेल रहल तऽ बिन्दी लगा लेलहुँ, ओना साटल रहल तऽ सटले रहलहुँ। आओर एतऽ देखियौ, नहा सोना कऽ आब जाइ छी पूजा करै लए। तऽ चुन्नी माथपर चुन्नी लऽ लेलहुँ आओर एतऽ भगवानके पूजा कऽ लेलहुँ। तऽ जल्दी जल्दी लड्डू गोपालके हमर पूजा भऽ गेल छलै, किएकि भोरे जँ केओ उठैए तऽ कऽ लैए। आओर भगवान सभके हम पूजा केलहुँ फटाफट। आ पूजा केलाके बाद सभसँ मुश्किल काज रहै छै जे खेनाइमे कथी तरकारी बनाउ। उएह हम बैसि कऽ सोचि रहल छलहुँ हेँ, लेकिन आब हमरा आबि गेल तऽ हम बनबै लए एतय भात पहिले सभसँ पहिले चढ़ा देलियै, चाउर धो कऽ। आओर सटौए भात हम ज्यादातर बनबै छी ओहि दुआरे। आओर हम किचनमे अपन रहि कऽ किचनके, हमरा किचन फटाफट क्लीनो करैत नीक लगैए। जे ई नहि जे किचनमे सिंकमे बर्तन रहै छै तऽ हमरा बिल्कुल नहि नीक लगैत रहैए। तऽ ओहि दुआरे एम्हर हमर खेनाइयो बनै छलए आओर एम्हर हम बर्तनो धोइ छलहुँ, तऽ फटाफट बर्तनो धोआ गेल। आओर एतय देखियौ, एकर बाद बर्तन धोलाके बाद एगो आदत हमरा जरूर अछि जे हम सिंक जरूर साफ करै छी। तऽ अहाँसभ बतायब किनका सभके ई आदत अछि जे सिंकके ने? केओ केओ एहन होइ छथिन जे एके बेर सिंक धोतथि लास्टमे, लेकिन हमरा नहि। हम जए बेर बर्तन धोब तए बेर सिंक धोइ छी, कियाकि सिंक चमचम करैत रहै छै तऽ हमरा बड्ड नीक लगैत रहै। तऽ एतय देखियौ, सभकिछु हमर भऽ गेल। एतय खेनाइयो हमर बनि गेल अछि, बस कनिक देर अछि भात बनैमे, बस भऽ गेलै। आब खेनाइमे हम बनेलहुँ भात, दालि, आलू गोभीके भुजिया, मटरके चोखा आओर मिरचाइ। खा लेलहुँ। एकर बाद साँझ भऽ गेलै। साँझ भेलाके बाद बौआ सङ्ग कनि देर खेल लेलहुँ। आओर देखियौ, खेललाके बाद घरमे फेर झाड़ू लगा लेलहुँ। आओर झाड़ू लगेलाके बाद हम फेरसँ आब केश, साँझमे हम केश झाड़ै छी, तऽ कनिक देर साँझमे केश झाड़ि लेलहुँ। साँझमे तैयार भऽ गेलहुँ, मतलब भोरमे ओना मुँहमे क्रीम पाउडर लगेलहुँ आओर साँझमे केश तेश झाड़ि कऽ फेर तैयार तैयार। देखियौ केहन लागि रहल छी हम तैयार भऽ कऽ, से जरूर बतायब। आओर एतय देखियौ, फोन कऽ कऽ पहिले साँझमे हमसभ बतबै छियनि हुनका जे की की खतम अछि घरमे, जे साँझमे लऽ कऽ एथिन। तऽ वएह फोन कऽ देलियनि। आओर एकर बाद देखियौ, हमर बौआ, घरमे दूटा बच्चा रहत तऽ लड़ाइ झगड़ा तऽ जरूर हेबे करत। तऽ देखियौ, हमर बौआ आओर हमर बेटीमे दुनूमे बहुत झगड़ा भऽ गेल रहै। देखियौ, एखनो एक थापड़ मारि देलकै तऽ ओ झगड़ा करैत रहैए। आओर एकर बाद साँझ पड़ि गेल छलै, सभ काम ताम खतम, तऽ हम अपन बालकनीमे ठाढ़ भऽ कऽ कनिक देर देखैत रहै छी, इम्हर इम्हर देख लै छी, मोन फ्रेश भऽ जाइए। एकर बाद हमर बहिन गेल छलै कतहु घुमय लए, ओतयसँ बहुत सारा कानुका लऽ कऽ आयल। तऽ देखियौ कतेक सारा कानुका लऽ कऽ कहलियै, सभटा उठा कऽ आनि लेलकै बाजारे, लेकिन नीक नीक सुन्दर सुन्दर कानके छलै सभटा। अहाँके कोन सा नीक लागल से जरूर। एकर बाद देखियौ, ई ड्यूटीसँ आबि गेलथि। ड्यूटीसँ एलथि आओर जे जे कहने रहियनि फोन कऽ कऽ ओ लऽ कऽ एलथि। तऽ एतऽ प्याज, तहनसँ सजमनि लऽ कऽ एलथि। एकर बाद देखियौ, हम कनि बेटी सने आओर बहिन, बेटा सभ सङ्गे कनिक रील बनेलहुँ। रील बनेलाके बाद हमर बेटी बेटाके मोन छलैए जे आइ हमर घर बाहरमे जाकऽ खाना खाइ, मतलब किछो चटपटा खाइ, तऽ ओहि दुआरे ओकरा लऽ कऽ गेलियै। देखियौ कतेक खुश छै, कियाकि एखन छुट्टी चलि रहल छै बच्चा सबके, तऽ कनि मोन होइत रहै छै। तऽ एतऽ देखियौ, मोमोज, रोल तोल। तऽ एतऽसँ फेर खा पी कऽ तऽ देखियौ, भऽ गेल आब राति। आब हम सुतै लए आबि गेलहुँ। आओर हमर बेटा देखियौ हमर इंतजार करैत रहैया जे कखन मम्मी आयत तऽ सुतत। हम जाबत नहि सुतत ताबत इहो नहि सुतत। तऽ ओहि दुआरे अहाँ सब ई वीडियो एतऽ तक देखलहुँ, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। जे सब नया आयल छी ओ सब जल्दीसँ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ, आओर जे सब पहिलेसँ सब्सक्राइब करने छी ओ जल्दीसँ लाइको कऽ दियौ, आओर जे नयो आयल छी ओहो लाइक कऽ देबै, कनि एगो कमेंट्सो कऽ देबै केहन लागल वीडियो। जय मिथिला, जय मैथिली।